नमस्कार मित्र सब, आदित्य आर्ट्स क्लासेज में अहाँ सबके स्वागत कर रहल छी। आइ हम लग कयलहुँ अहाँ सबके क्लास 12वीं मैथिली के सारांश वीडियो, और वो भी काव्य खंडसँ पाठ 5। आ पाठ के नाम अछि जानकी परिणय। परिणय मतलब जानते छी कि सब विवाह, तो जानकी यानी कि मैया सीता के विवाह के बारे में एहि पाठ में वर्णन कयल गेल अछि। भगवान रामसँ कोन तरहे जे विवाह भेल आ कोन तरहे राजा जनक जी प्रसन्न भेलिन, एहिके चर्चा एहि पाठमे कयल गेल अछि। जे पाठ बहुत बढ़िआँ अछि, अहाँ सब एहि पाठके शुरूसँ अन्त तक देखब, जाहिसँ अहाँ सबके सारांश अगर सुनै छी तऽ जाहिसँ की होइ छै जानै छी, अगर अहाँ सब सारांशके ध्यान सुनबै अहाँके दीर्घोत्तरीयके साथ साथ लघुत्तरीय क्वेश्चनके सेहो तैयारी भऽ जायत। तऽ अहाँके ई नहि कहब सर अलगसँ केने जे छै अहाँ लघुत्तरीय बताबू आ दीर्घोत्तरीय बताबू। आओर अहाँ सबके दीर्घ क्वेश्चनके तैयारी सारांशे होइत छै। जेना एखन हम जे सारांश बतायब जे 2019 मे ई सारांश पूछने छलनि 5 नंबर में, एहिके लऽ कऽ अहाँ सब ई सारांशके शुरूसँ अन्त तक ध्यानसँ सुनि लियौ, समझियौ अहाँके 5 नंबर के तैयारी भऽ गेल। आ 5 नंबर तऽ अहाँ सिर्फ सारांश ऑब्जेक्टिवसँ पूछतै तऽ ओहो आबि जेतै। ठीक छै, एहिसँ पहिले अहाँके हम पदखंडके पूरा वीडियो अपलोड कऽ देने छियै, आ ताहि माफ करब गद्यखंडके पूरा वीडियो अपलोड कयल छै, आ ताहिके बाद काव्यखंडके 4 गो वीडियो अपलोड कयने छी, यानी 1 से 4 तक। ई पाठ 5 अछि। ठीक छै, चलू वीडियो शुरू करै छी। ओहिसँ पहिले अहाँ सबके हम जे जानकी प्रणय अछि हुनका प्रणय यानी कि जे रचनाकार अछि हुनका बारेमे बताबै छी। रचनाकार अछि यानी कि पदखंड पाठ 5, पाठ अछि अहाँके 5, आ पाठके नाम की अछि जानकी प्रणय, और रचनाकार अछि अहाँके लाल दास, यानी कि जानकी प्रणय के रचनाकार अछि के लाल दास। कोन दास? लाल दास। और हिनक मूल नाम अछि चूड़ामणि दास। अहाँके ऑब्जेक्टिव पूछते जे लाल दास के मूल नाम की अछि तऽ चूड़ामणि दास। कथी? चूड़ामणि दास अछि। आ लाल दास के जन्म कहिया भेलिन? तऽ लाल दास के जन्म 1856 में भेलिन। कहिया? 1856 में। आ जन्म स्थान पूछते जन्म स्थान हिनक कतऽ छलिन? तऽ खरौआ मधुबनी। कतऽ? खरौआ मधुबनी में हिनक जन्म स्थान छलिन। निधन के बात करी तऽ 1921 में लाल दास के निधन भऽ गेल छलिन। कहिया? 1921 में। और हिनक पिता के नाम छल बचकन दास। कोन दास? तऽ बचकन दास। लाल दास के पिता के नाम बचकन दास। हमरा लागै छै अहाँ सबके यादे भऽ गेल हैत, यानी हिनक मूल नाम, हिनक पिता के नाम, हिनक जन्म, हिनक मृत्यु। अगर कुछ हिनक जे मुख्य कृति अछि हम बताबै छी। मुख्य कृति में मैथिली नाटक के बात करी तऽ सावित्री सत्यवान, जे बार बार पूछे जाइ छै जे साहित्य यानी कि सावित्री सत्यवान के रचनाकार अछि तऽ अहाँके लाल दास। रमेश्वर चरित रामायण के रचनाकार अछि तऽ लाल दास। एतबे नहि, हिनक अनेको कृति अछि, जेना कि जानकी रामायण, हिनके के ध्यान सुन लियौ, पूछते जानकी रामायण रचनाकार तऽ लाल दास। एहिके बाद राधा कांडसँ लेल गेल अछि लक्ष्मीकांड अनुवाद। बहुते एहन हिनक कृति सब अछि। मैथिली श्री मध्व भगवत गीता मैथिलीमे हिनका हिनक कृति सब अछि। एहि प्रकारसँ हिनक अनेको कृति अछि, से अहाँ सब थोड़ा ध्यानसँ याद रखब। चलू आब जे छै अहाँ सबके हम एहि पाठके सारांश बतबै छी। अगर अहाँ सब सारांश ध्यानसँ सुनबै जानकी प्रणयके बारेमे, मतलब क्या माता सीता जी के प्रणय यानी विवाहके बारेमे जे सुनबै तऽ बढ़ियों लागत। अगर अहाँ सब अच्छा सुनै छी तऽ अहाँके तैयारी 5 नंबर के भऽ जायत। देखियौ, सबसँ पहिले लाल दास रचित रामायणक अंश ई जानकी परिणय में अछि, यानी कि लाल दास रचित रामायणक अंश ई जानकी परिणय गीत छी, यानी कि जानकी परिणय की छी तऽ एगो गीत छी। की छी? गीत छी, जाहिमे जनकक पुत्री जानकी विवाह के वर्णन कयल गेल अछि, जाहिमे जनक के पुत्री जानबै जनक के पुत्री जानबै किनक जनकक पुत्री जानकी विवाहक वर्णन कयल गेल अछि। एहि पाठ में महाराजा जनक जी के जे पुत्री अछि माता सीता जी, हुनका विवाह के बारे में वर्णन कयने अछि के तऽ लालदास। देखियौ, जनक राजधानी में सीता संग रामक विवाह होइते एकर घोषणा भऽ जाइत अछि, यानी कि जनक जी के राजधानी में माता सीता के विवाह प्रभु श्री राम से होइत तकर घोषणा भऽ जाइत अछि। ई संवाद दशरथ तक पहुँचाबै के आग्रह जनक जी विश्वामित्र से करैत अछि, यानी कि ई संदेश जे छै जनक जी विश्वामित्र के पास जाइत अछि, कहैत अछि जे अहाँ जे छै ई संदेश अयोध्या नरेश दशरथ के पहुँचाइयौ जे हम यानी कि जे प्रभु श्री राम के विवाह यानी कि हमर सुपुत्री सीता से होयत। बुझलहुँ? यानी कि जनक राजधानी में सीता संग रामक विवाह होयत तकर घोषणा भऽ जाइत अछि। ई संवाद दशरथ के पहुँचाबै के आग्रह जनक विश्वामित्र सँ करैत अछि। विश्वामित्र दूत द्वारा ई संवाद दशरथ के पहुँचाबै के आग्रह करैत करैत अछि। के विश्वामित्र दूतक द्वारा संवाद अयोध्यामे दशरथ जी के पहुँचा दैत छनि। रामक विवाहके संवाद सुनि कऽ राजा दशरथ हर्षोल्लास भऽ जाइत अछि। यानी कि जखन बुझै सुनै छथिन समाचार, रामक विवाहके समाचार सुनिते राजा दशरथ हर्षोल्लाससँ झूमि उठैत छथि। दशरथ जी बरियातीके सजाबैके आदेश मंत्री कहै छै, अहाँ सब जाउ बरियातीके सजाबैके तैयारी करू। बुझलहुँ? अयोध्यामे बाजा बाजऽ लगैत अछि। अन्तःपुरसँ बाहर प्रदेश धरि सब तरह आनन्दमय, यानी कि अयोध्यासँ लऽ कऽ बाहर पूरा के वातावरण आनन्दमय होमऽ लगैत अछि। बरियाती संग अवधपति राजधानी जनकपुर आबैत छथि आ रामक विवाह सुन्दरी सीता संग होइत अछि। एहि प्रसंगमे मनोरम शब्द चित्र यानी कि चित्र लालदास एहि कवितामे प्रस्तुत कयने छथि। यानी कि लालदास ई प्रणय वर्णन पारस्परिक विविध रामायणक वर्णनसँ भिन्न अछि। जहिना दशरथ महाराज बरियाती लऽ कऽ मिथिला पहुँचैत अछि तऽ जनक जी स्वयं बरियाती सबके स्वागतमे भीड़ जाइत अछि। यानी कि जनक जी बरियाती सबके स्वागत कयलनि। स्वागत सत्कार देखी राज दरबार श्री शोभा अवलोकन कऽ बरियाती लोकनि इन्द्रलायक आनंद अनुभव करैत अछि। और गोत्रालय जनक जी स्वयं जानकी कन्यादान कयलनि और सीता के गुणसँ रामकेँ अवगत करौलनि। राम जानकीके पानि ग्रहण सम्पन्न होइत अछि आओर आकाशसँ पुष्पके वर्षा होमय लगैत अछि। एहि प्रकारसँ अहाँके जानकी परिणय पाठ समाप्त होइत अछि। अगर अहाँ सबके वीडियो पसन्द भेल हैत तऽ वीडियोके लाइक करू आओर कमेंट अवश्य करू। धन्यवाद।